कथी करबै जेना होइए तेना तऽ काम अहीँके करऽ पड़त ने ठीक है ने करबै ने अहाँके एगो चालि हमरा नहि निमन लगैए कथी हठो घड़ी अहाँ तमसा कऽ बात करै छी कोनो नीक बेजाय बात रहै है तऽ हमरा लगमे आबि कऽ कहब जे हँ ये एना भेलै ओना भेलै अहाँसँ तऽ हमरा डरे होइत रहैए जिन्दगी भरि हमरा डर भेल तऽ हेतौ ने करही पड़तौ डर की कनिया हे कनिया पानि लाबा दह है पानि दह तऽ ठीक है सुन कर्जा पैसा जे कोनो रुपैआ कौड़ीके बात रहै है हाँ। अहाँ अकेले लऽ लेबै तऽ कमतीमे हमरा तऽ अहाँके पूछऽ चाही ने कैला पूछे घर के गार्जियन हम छी आ पूछिए हम तोरा से आ ये मारि खाय कालमे कहै छी जमा दे देखी गे देखी गे गैया गे वाले वाले दिमाग नहीं है कथी भेलै कथी भेलै गा धोखा भऽ गेलै ये धोखा भऽ- तब का देख देख ये कथी कथी भेलै कत्ता भागै छियै रे टोटी वाला रे गलती करे है कोई आ थुरे छे हमरे तोरा ने छुरी तोरा बाप के छुरियाओ है कोई आ थुरे छे हमरा घर में ये सिखाने छियै एगो लोटा ने समरे है तब कनिया केलकै तऽ कनिया के कहबै कि हमरा मारबै के करती तू छी ने हाथ में बड़ा पिटबै के चाही ने मर जो रे चरवा मर जो मर जाओ त तू फल शराबी है जो हम तोरा से बजै छी जो जा निकाल निकाल ना कत्ता भागै छी तू आय तऽ गलती केलकै कनिया तऽ कनिया के कहबै ना कोई घर में गलती करे है तो हमरे कहै त तोरा ने कम तोरा बाप के कहबाओ समझा के रख घर में पागल कह के रख देना सब घर में हम बड कहै छी घर के गार्जियन बनबै गार्जियन बनबै तऽ घर के गार्जियन बनी ना घर के कर्तव्य निभाना तऽ कथी हम छोड़ि देलियै या सब कुछ तऽ करिते छियै कथी कर छी देखै छै घर में देखै छौ बारम्बार गलती होइ हौ तऽ ओकरा छलै घोघ छलै घोघ उठबै तऽ ओला मारै छियै तऽ घोघ तनलकै तऽ लोटा गिर पड़लै या तऽ ओकरा देखे तारे के चाही ने आइ दिन से जे कोनो गलती भेल तऽ छोड़बो नहि ई मरकी वाला के कोना कानै छी गाय देखने छी बाप के मिर्गी लगै हो भौजी बुते लोटा गिर पड़लै आ तैले हमरा पिटल पिटलकै या एना लेकिन करत रही तऽ हमरा नहि निमन लगैत रही से कहै छी की करबी बौआ सब दिन के लिखल है हमरा कपार ने मारि खाइ के जो भौजाई के कही गो वो मुँह सुखै ने ओ घर ने बैठल हो। हेलो आइए आप केना नहीं आप फोन कर छियै केना छियै ए ए हमरा यहाँ से ने बड्ड मिलऽ के मन करी हब केना नहीं मिलै छी मिलबै आइए यहाँ हमरा से कते प्यार करै छियै बहुत ए ए केकरा से ली केकरा से बात कर छियै नहीं केकरो से नहीं केकरो से कर छियै तऽ आइए ना आबि के तू केकरा से बात कर छी ने केकरो से सा स्कूल ने का साथी छली अच्छा हम बुझ गेलियै आब तू बॉयफ्रेंड राखै छी हैं कलकतिया वाली आय हरामी के छोड़बै ने आय फुटिया देबै कलकतिया वाली कथू होय है तऽ खाली माये के मारऽ लागे चलि जाइ है ओ बाबू बाबू देख लेलकै आब फेन से जैती माय के मारऽ लागी बाप रे बा हवा कते निमन बहै है आराम कर कलकतिया वाली कथी भेलै गे? रे गे बा गे बा। कर छिया कथी भेल कथी भेल कथी भेलै गा आय तो जानकारी नहीं हौ नहि घर में की की भरल तो कहै छै जानकारी कर एक के एक राख तऽ तू नहीं राखै छी कथी भेलै तू रसीली हो से बॉयफ्रेंड रखले हो गे माय, गे माय। बॉयफ्रेंड से बात कर कत्ता मांगे छै हरामी गे माय, गे माय। चल तू कत्ता जाइ छै ये हम कुछ नहीं करिए ये घर में रहै छी आ बेटी की की करे हो ताहि पर ध्यान नहीं रहे हो भाई के कत्ता जेबे ये गोर लगै पकड़ो ना छी। ये छौरी के कहियो हमरा ने कुछो कहू टांग झाड़ देबो ये गोर लगै छी सार की तू घर में खा के सार जकाँ मोटाइ छै रुक ना रुक ना भागै छी कतऽ नहीं छोड़बौ बोल गए भाई गए ये गोर लगै छियै ये गोर लगै छियै नाक टिक कटबे हो आ तू घर में आराम से शांति सुतल अछि गए ये यार कोनो गलती नहीं है ये छौरी ककरा से बतियाए नहीं बतियाए अभी के ओकर जवानी चढ़ गेलै गा हाँ बोलो ना एक बारी त हम बियाह करा दै छियै। तऽ यहाँ कतऽ देखलियै यऽ ओकरा? कतऽ देखलियै? फोन में देखलियै गा, छोड़ा जरा बतियाइ छलै गा। तऽ ओकरा कुछो नहि कहै छियै, हमरा आबि कऽ मारै छियै। ओकरा कैला कथू कहिए? घर के गार्जियन। ए, हम नहि बनबे घर के तोरा गार्जियन। नहि कहि केकरा कहियो? हम नहि बनबे घर के गार्जियन, हम गोर लगै छियै, हमरा अभी छोड़ि घर दू। में बेटी कुमार है, ओकरा देखभाल करबी से नहीं तो खाली ताव दिले सुतल रहे। बोल ना। कान खोल के सुन ले, आइ दिन से जे देखलियो बेटी के कतौ बातचीत करे, कोनो छुआ जरे कतौ करे, तो घर में तोरे काट के तोरे गाड़ देबू। आब हम की जाने गेलियै केकरा से बतियाय, हमरा जहर पिया दू न मरि जायब। ओते ध्यान राख, चल हट हट। ये जिंदगी साबिन जिंदगी वाला मर कऽ चरवा मर नहि जाबैया, उनटे हमरा मारैया पीटैया, हम जाइ छी घरे। जाइ छी जल्दी, माय के होती कहूँ बड मारने, बड टेंशन भऽ गेल अब हमरा। बाबू देख लेलकै हमरा बतियाते, हमरा तऽ डर से कतहु नहि फुराइ अब, माय के होती बड मारि मारने, लेकिन कथी करी? चोट लागि गेलौ माइये? कोरीबा गिरा देलक रे मारते रे मारते। लेकिन ई काम बाबू नीक नहि करे है। कि जान गेलियै कोन भूत प्रेत है ओकरा मन में, कतौ से कोनो गलती केकरो देखैए तऽ हमरा आबि कऽ थुरि दैया। बौआ गलती केलकै तऽ बौआ के डाँटतै समझैती नहि कि अहाँके केना हुअत बात कऽ देलकै हँ। ए, हम मारै नहि छियै ओकरा एहि दुआरे जे घरवला है, घरवला के ई कर्तव्य होइ है जे जखनी पेलक तखनी ढोल जकाँ बजा देला। माय गई माय गई, यही यऽ यही यऽ। केना मारि देलकै माय, बाबू मरल कौआ। आइ गे गे, तो केकरा से बात करे चलिए? क्लास के फ्रेंड छलै। हाँ तऽ क्लास के फ्रेंड हो तऽ तो बात कर, हमरा मार कियो? सब गोरा एक के पाठ पढ़ने छै, केकरो उमर चारा पाइ नहि पठबै ओहू लए पीटैया, नहि नहि टा बात लए मारि खाइ छी। जानै छै अहाँ बाबू ओहने तऽ अहाँ क्लास के फ्रेंड से कैला बतियाए लगली हँ? फोन केलकै तऽ ओहने बतियाए लगली। बहुते मारि मरल को माय। अगर बार बार के मारलक। माय, गोर लगै छी। गोर लागै छी। खुश रह। कतऽ गेलै माय के केला कनी? बाबू मारलक या। बाबू मारल के नगर सेती में? हाँ, हमरा घर के लीले अजीब है, कोई गलती करी तऽ बाबू माय के धक वध बात कऽ दी। की कहू? कोन बात भेलै? केओ गलती करते माय के मारते? बौआ, ये हमर घर वाला के कथी है दिमाग में, कहिए जे कोई गलती करे है तो तो कैला नहीं सिखबै छी। आब हम की जान गेलिए कखन के गलती करतै कथी करतै, आ दऽ कऽ थुरि दैया। नहीं, ई बात ढंगर नहीं भेलै माय। आब घर के गार्जियन है तऽ अहाँके डाँटिए ठीक है, कैलाकि अहाँ घर में रहै छियै, हमरा बहिन के रसीली के अहाँ देखभाल करबै, लेकिन बात बात में जे अहाँके पीटी हब से बात हमरा नहीं पचल। देखो ना से बोली सने बोली सने मारैया, पहले बजरा गिरा देलक रोड पर। यार में चोट लागि गेल या खूब। माय दबाई लाया न गाय। वरना जे नहीं सुनी हवा ना अहूँ सब प्लान पीटी छी ओकरा। हम सब जीतब, ओकरा से कोई नहीं जीते, ये भूत देह पर सवार भऽ जाए। देखियौ एक दिन के बात रहे तब ना, हमर बहिन कई दिन फोन कर कहलक हमरा जे हमेशा रिबुल माई के मारित बाबू, अहाँ सब तो कुछो नहीं होत ना, तो कुछो होय तो हमरा फोन करू, हम आके गुरुआ के सबक सिखा देबै। होतै भैया हो, आज जो कुछो यानी वो निकलखिन तऽ हम तोरा फोन कऽ देबो। तू तो हमर बात कहबे नहीं रहै छै कर घर के पूरा हैं? टेंशन भऽ जेतौ ताहि दुआरे नहि रहै छै कहै। आ बूढ़ पुरान भऽ के ना करतै? अहाँ बीच में बजबै तऽ अहूँके वध बाध कऽ देत केहन हमर बाबू ही से। हे तऽ अहाँ सब सब दिन चुप्पी रहै छै लदने ना, आ सही छी ताहि दुआरे एते मारी हब पीटी हब। कहिया ओकरा दिमाग खुलतै, कहिया बुझतै? हमरा नवारियो में बड़े दुख देने है, अखिन तो बड़े दुख दैया हमरा। माय टेंशन नहीं लू अहाँ, हम अहाँके बेटे छी बुझली ना, कुछो जे होयत तऽ एक बेर खाली हमरा फोन कऽ देब। कहाँ जेतै? कते टाइम लगा देलकै? बेचारे। माय गई यार, कते जल्दी अयली से अहाँ नहीं बुझै छी बात। कथी नहि हम बुझै छियै? अहाँ से ओहि दिन नहीं बतियेली। हाँ। से हमर बाबू हमरा देख लेलकै बतियाइत, से माय के जाके डाँड़ तोड़ि देलकै। बतियेली अपना दुनू के तऽ माय के केला जाके डाँट तोड़ि देलकै? अहाँ हमरा घर के बात नहीं बुझबै। हमरा सब बुते कोनो गलती होय, हमरा बुते हमर भौजी बुते, तऽ हमर बाबू जाके हमर माये के पीट जाइतै। ए, अच्छा छोड़ू, अहाँके नहि ने मारलक? अहाँके जे मारतै कि ना तऽ नान्हेटा बाप है, सीधे पोखरिमे भसा देत। आ हे, बेसी एना नहीं करू कहि दै छी। आ ये हमर माई के मरल के त अहाँ के खुशी होई हबा नहीं खुशी नहीं होइए लेकिन वो हमर सासू माँ है के खुशी कथी हेतै अच्छा छोड़ू बुझलियै अपना सब भाई के शादी कर लेब आ मारतै तऽ माई के नहीं मारतै अपना सबके कोन दिक्कत आ ये केहन बात बजै छी हम जे भागि जेबै त हमर माई के हमर बाप फांसी लटका देतै माई के फांसी लटका दे अहाँ जे हमरा जरन बियाह करबै कि नहि तऽ हम फांसी लगा के मरि जेबै बुझलियै ये छोड़ू ना बात अभी त अभी नहीं करब बियाह किनका दिन के बाद करबी ने लेकिन हमरो मन करे बियाह कर लेती हमहूँ रो सर ई तो हमर बेटी रसीली है आ ई छौरा के है ओकरा जरे जाके देखे जाउ यान बता नहीं बाजू खाली अहाँ मोर के बात कर करबै बियाह अहाँ अथी केना नहीं कर छी इंतजार करू ने किनका दिन के बाद हाँ तऽ से हम इंतजार करै छी तऽ यार कहीं कथी है एहन कथी भऽ रहल है नहीं कुछो नहीं किछो भऽ रहल है तू ओकर हाथ के पकड़ने छली यार ई हमर क्लास फ्रेंड है ताहि दुआरे ए ओ इतना एकरे से बतिया छली ये तो क्लास फ्रेंड है ए भागै छी कतौ भाग के छी कतौ चल कलतिया कलतिया बाबू भगली कत रे थोड़ा तो नहीं छोड़बो आप हम कलकतिया वाली तू चल घर तो तुम छोड़बे नहीं करो मैं गई बाप के कलकतिया वाली के मारे ढील हम आइए कलकतिया वाली कथिया के गे माय गे फेर कुछो बुझाइ भेलै कुछो भेलै कनिया हे कनिया हे भागा हे बुढ़बा के फेर भूत लिख गेलै कलकतिया वाली काहे काहे बुढ़िया नहीं माय त कत गेलै बताय बेसी पीत लड़ रहल त लू मारू हमरा मारियो बाबू हमरे कहै छी कलकतिया वाली कत गेलै जतने पूछै छी ततने जवाब दहा कहलिए ने मारियो ना हमरा माय के कहला मारबै नहीं माय घर में कलकतिया वाली कलकतिया वाली साठ जत्ता भेटे आय तत ओकर टांग तोड़ देबै रहते तब ना माय भेटतै कि आसमान से त नहीं टपक जाते घर में कतक देते साठ के छोड़बै नहीं कलकतिया वाली करही बाई एना नहीं शांत होय वाला है बुढ़बा कनिया हे कनिया माय यही तोर में छियै अपन भाई के फोन कर हमरा मार देते करै छियै हेलो हाँ भैया हाउ ये बुढ़बा के फेर सनक मती धऽ लेलकी कनि तू आबह तऽ जल्दी कनिया हे कनिया जल्दी आबह जल्दी कनिया हे हाँ ई ओकरा पचा पचा घुरघुरे ने रह होते होते हैया बैठल हाँ आबह न तऽ बुढ़िया के खून कऽ देतै हाँ जा लू माय हम जाइ छी मर गए ये कौन दुर्मतिया घेरा गे फेर ई छौरी कुछो कइने होते बुढ़बा के सब सनक मती जे चढ़ल है ना सब आइ झाड़ि देबै हमेशा हमरा बहिन के सताबी हब माय के दुख दै है मारी है बाबू कुछो कहलक ना तऽ माय नहीं भेटऽ वाला तू चुपचाप रहा नहीं भेटतै अपने साथ तकला में घर ते एबे करते ने हाँ ये जब भी अबै तब भी ओकरा छोड़बै टांग तोड़ देबै आइ माय के फोन कऽ के जाइ बाबू, कहाँ नहीं चलि जाइ बाबू माय के छोड़ दो न गोर लग चल तू चुपचाप रह तोरा मतार के दाइ छोड़े वाला नहीं छी कोन भी बाबू हालत माय के कोनो गलती नहीं हो छोड़ दो न गोर लग छी हम। गलती तू करा कर छी बारंबार तोरा मना करे छु लाख बाजी तऽ गलती ऊ कलकी तऽ ओकरा पिटियौ ना कहै छियै ने चुपचाप रह बुढ़िया से फरचिएबै बुढ़िया औतै तब हाँ तऽ जाउ ना बुढ़िया के लाउ ना खोज कऽ टीम कुछ के? कऽ लेती तऽ कत भेलै आब कत भेलै बाबू कथू नहीं भेलेगा आगे के कला बिया भैया कैला हम नहीं आओ हाय हमर बहिन घर नहीं है अभी जाओ अहाँ बाद में अब हम अहाँ से बात करेंगे ए आइ के मारैया कत्ता छै निकाल ए बाबू एनी बात करू कथी बात कर अहाँ के ना सनक मत केला चढ़िए कहू त देखू अहाँ मेजमान छी ताहि दुआरे कहाँ से मुँह नहि रखबै छी अहाँ चुपचाप चल जाओ मेजमान छी ताहि दुआरे अयलियै मेजमान छियै ताहि दुआरे छोड़ दै छी तऽ गर्दा गर्दा उड़ा देने रहती तोरा तऽ नहि छोड़बौ कथी छोड़ देल दिमाग ना आगे दिमाग ना हवा हाय जे मन होय सेहे करी हवा यो बूढ़ भऽ गेल छी कम से कम उम्र के लिहाज करू ना भाषण केने हवा अहाँ बात नहि बुझै छै दोसर बात है तऽ कोन दोसर बात है ई छोड़ी के देखलियै बॉयफ्रेंड जरे बतियाइत बॉयफ्रेंड जरे बतियाइत हाँ है तो एहि दुआरे पिटायल छियै हरसिली पागल छी हाँ है एकटा बात अहाँ कहू तऽ कहै छी मायमे गलती है एकरामे गलती है तऽ अहाँ कोन भल छी जब अहाँ अपना आँखि से देखलियै तऽ अहाँ किछु केला नहि कहलियै ओकरा कैला कथू कहिए घर के गार्जियन ई है तऽ एकरा कहबै ने ए अहाँ एकर बाप नहि छियै है एकरा लाजे ले आज नहीं अहाँके बेटी ना भैया हटो गाड़ी बाबा कुछो करी तऽ हमरा मारे अबै हम डरे भोगैत रहै छी रंग बिरंग के देह में दुख है से नहीं देखैया देखियो बाबू घर ओहिना तीन चली है घर के जे गार्जियन रही ना सबके मेल मिलाप से सबके मन के बात के लऽ के तब घर चलावे पड़ी है। जेना देखलो कि बाबू तना उहे लगे एकरा ओठ बात नहीं कह देती त एले मार के पीट। हाँ, अहाँके हक बनी हब, अहाँ एकरा पीटती पहिले लड़का के पीटती है। छौरी छौरी हेबे करै छै ने, कोन छोड़ा लग जाइ छै गाय आय बाइ फरेन बाइ फरेन करै छै। सुनू, हम गोर लागि कऽ कहै छी, लड़का ताकि कऽ एकरा बियाह करा दू कतौ। बस, माय हाँ। गई, आबो हम काम चुप। करबू गई। चुप। अच्छा ठीक है। चलू घर में। हम आइए छी लड़का तक ले। हाँ, हाँ। लड़का ताकि विवाह शादी करा दियौ, लेकिन एना कहू तऽ बेटी पुतोहु होबऽ घर में आ तेकरा सामने में जे मायके मारित रहै छै तऽ कथी इज्जत रहै छै मायके? हम अपने पीड़ित छी की कहू। पीड़ित छी तऽ हमरा लग बिक झाड़ै छियै। चुपू, जे भेलै से भेलै। शांत से रहू आप। या दिन से तऽ नहि मारबै। नहीं। हमरो से गलती भऽ गेल, हमरो माफ कर दू।